टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी 2 नंबर प्रदेश में कोरोना संक्रमण से बेसी आत्महत्या के घटना खतरनाक देखल जा रहल संबंधी समाचार से। प्रदेश 2 के तथ्यांक देखला से कोरोना संक्रमण से बेसी आत्महत्या के घटना खतरनाक देखल गेल अछि। कोरोना संक्रमण के कारण प्रदेश नंबर 2 में अखन धरि 95 गोटे के मृत्यु भेल अछि त कोरोना वायरस रोकथाम के लेल नेपाल सरकार के ने लॉकडाउन के अवधि में एहि प्रदेश में 274 गोटे आत्महत्या क चुकल अछि। एहि विषम परिस्थिति में प्रदेश में आत्महत्या के घटना निरंतर बढ़ैत जा रहल अछि। बीतल चैत 11 सँ भादो 16 गते धरि 2 नंबर प्रदेश प्रहरी कार्यालय में दर्ता भेल विवरण अनुसार प्रदेश 2 में एहि अवधि में 274 गोटे आत्महत्या केलक अछि। आत्महत्या केनिहार सब मध्य में वृद्ध सँ लऽ कऽ बच्चा धरि रहल अछि। मुदा कम दर्ता भेल प्रहरी के तथ्यांक देखलाक बादो घटना लॉकडाउन के समय में बहुत रास भेल 2 नंबर प्रदेश प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रहरी उपरीक्षक अंशु कुमार सिंह जानकारी देने छनि। जिलागत तथ्यांक देखला सँ सप्तरी में 34, सिरहा में 47, धनुषा में 51, महोत्तरी में 20, सर्लाही में 35, रौतहट में 30, बारा में 31 आ परसा में 26 गोटे क क कुल 274 गोटे आत्महत्या केने प्रवक्ता सिंह बतौने छथि। तहिना एहि प्रदेश में चैत 11 सँ भादो 16 गते धरि में 792 टा घरेलू हिंसा के उजुरी सब पड़ल अछि। सप्तरी के 44, सिरहा के 107, धनुषा के 181, महोत्तरी के 45, सर्लाही के 7, रौतहट के 107, बारा के 161 आ परसा के 136 गोटे घरेलू हिंसा संबंधी उजुरी देने पुलिस जनौलक अछि। तहिना सप्तरी में 18, सिरहा में 24, धनुषा में 17, महोत्तरी में 17, सर्लाही में 17, रौतहट में 14, बारा में 15, परसा में 15 गोटे क क 137 टा जबरदस्ती करनी के घटना सब घटल प्रदेश प्रहरी जनौलक अछि। जनकपुर धाम स्थित काव्य अस्पताल में मंगल दिन 4टा बच्चा के जन्म देनिहार महिला के बुध दिन बेरिया मृत्यु भेल। धनुषा के विदेह नगर पालिका वार्ड नंबर 7 जोगियारा रहनिहार 22 वर्षक अरमाना खातून मंगल दिन साँझ शल्यक्रिया मार्फत एके बेर में 4टा शिशु के जन्म देने छली। एके बेर में 4टा बच्चा जन्मलाक बाद हुनक स्वास्थ्य अवस्था गंभीर बनल छलनि। हुनका करेज में पानि आ खून के मात्रा जमि कऽ प्लमनरी एडी में देखल गेलाक बाद ओ डॉक्टर अजय यादव के निगरानी में वेंटिलेटर में हुनका राखि कऽ इलाज हुनक चलि रहल छलनि। परसौती दर्द उठलाक बाद मंगल दिन भिनसर जनकपुर धाम स्थित काव्य अस्पताल में भर्ना भेल अरमाना के स्त्री तथा परसौती रोग विशेषज्ञ डॉक्टर सोनिया सिंह शल्यक्रिया मार्फत बच्चा सब निकालने छली। अरमाना शल्यक्रिया मार्फत जन्मौने ओ शिशु में 3टा बेटी आ 1टा बेटा रहल छनि। शिशु सब मध्य बेटा के तौल 1.5 किलो आ बेटी सबके तौल 1.25 किलो रहल अछि। शिशु सबके अवस्था समेत अस्थिर देखल गेल आ अखन 4 बच्चा सबके आईसीयू में राखि कऽ इलाज भऽ रहल काव्य अस्पतालक संचालक डॉक्टर एस के सिंह बतौने छथि। दलित सब ऊपर के भेदभाव अंत्य के लेल प्रदेश सभा पारित केने दलित सशक्ति एन अनुसार के कार्य प्रदेश सरकार प्रारंभ केलक अछि। एन व्यवस्था केने बमोजिम मुख्यमंत्री लालबाबू राउत के अध्यक्षता में रहल जातीय विभेद तथा छुआछूत अनुगमन समिति के ऐतिहासिक पहिल बैसार बुध दिन मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय में संपन्न भेल। पिछला समय में विभिन्न घटना में निधन भेल 13 गोटे दलित सब प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत बैसार के शुभारंभ कयल गेल छल। पिछला समय में प्रदेश 2 में एक बाद दोसर दलित संबंधी घटना सब भेल अवस्था में संपन्न उक्त बैसार सँ पिछला घटना सब विषय में छानबीन क समिति में प्रतिवेदन पेश कर आंतरिक मामिला मंत्री के संयोजकत्व में 5 सदस्य समिति गठन कयल गेल। रौतहट लगायत के घटना सब विषय में छानबीन कर 15 दिन समय सीमा देल गेल। उक्त समिति में प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपाक सचेतक एवं अनुगमन समिति सदस्य समेत रहल सुंदर विश्वकर्मा, प्रदेश सभा सदस्य सुनीता देवी मोची, परमिला देवी दास आ प्रदेश प्रहरी प्रमुख सदस्य सचिव रहल छलैक। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै। पैसा राई का ब्याज कमाई, पैसा कार्ड। कने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तिरू आ ब्याज से हो कमाऊ। छुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। अब बाकी के प्रसंग। एक 24 वर्षक युवक के पीटपाट के कारण से जान गेल अछि। जिला सदरमुकाम समेत रहल मंगलसेन नगरपालिका 14 काला गांव के 24 वर्षक संतोष भंडारी के इलाज के क्रम में जिला अस्पताल में बुध दिन मृत्यु भेल। मंगलसेन नगरपालिका वार्ड नंबर 14 काला गांव के खाद में कमल बाजार नगरपालिका वार्ड नंबर 6 हाथीबाजक युवा संग भेल विवाद बाद मारिपीट में भंडारी गंभीर घायल भेल छल। शरीर के बाहरी भाग में कोनो चोट नहीं देखल गेलाक बादो भीतरी भाग में गंभीर चोट लागल आ थप इलाज के लेल नेपालगंज रेफर कयल गेलाक बादो हेलीकॉप्टर में नहि लऽ जाय लेल पाओलाक बाद भंडारी के जान गेल। जिला अस्पताल अछामक प्रमुख डॉक्टर मनोज बिष्ट जानकारी देने छनि। जिला प्रहरी के अनुसार पीटपाट के कारण जान गेला सँ घटना के गंभीर अनुसंधान भऽ रहल अछि। कमल बाजार नगरपालिकाक 6 हाथीबाजक भूपेंद्र शाही लगायतक युवा के समूह भंडारी के पीटपाट केने आ ओकरा सबके बुध दिन भिनसरे से खोजी भऽ रहल प्रहरी निरीक्षक तथा सूचना अधिकारी रमेश दत्त अवस्थी बतौने छथि। हाल मनसून के न्यून चापीय रेखा नेपाल के पश्चिम दिश तराई भूभाग नजदीक अवस्थित रहल अछि। देशभरि सामान्य सँ पूर्णतया बदली रहल अछि त बागमती तथा गंडकी प्रदेशक किछु स्थान सभमे हल्का सँ मध्यम वर्षा भऽ रहल जल तथा मौसम विभाग जनौलक अछि। बृहस्पति दिन बेरिया देशभरि सामान्यतया बदली रही किछु स्थान सभमे मेघ गर्जन आ ठनका सहित हल्का सँ मध्यम वर्षा के संभावना रहल अछि। बागमती, गंडकी प्रदेश 5, कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेशक 1 वा 2 स्थान सभमे भारी वर्षा के संभावना रहल जल तथा मौसम विज्ञान विभाग के मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौलक अछि। तहिना राति देशभरि सामान्यतया बदली रही किछु स्थान सभमे मेघ गर्जन आ ठनका सहित हल्का सँ मध्यम वर्षा के संभावना रहल अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में बीतल 24 घंटा में 82,860 गोटे कोरोना संक्रमित थपायल अछि। कोरोना संक्रमण फैलबाक क्रम तीव्र रहल भारत में 24 घंटा में 82,860 गोटे में कोरोना पुष्टि होबय के संगे 1,026 गोटे के जान गेल अछि। कोरोना से विश्व के तेसर प्रभावित देश मध्य रहल भारत में अखन धरि 38,48,900 सँ बेसी में संक्रमण भेल अछि त 67,486 गोटे के जान जा चुकल अछि। 29,67,000 सँ बेसी गोटे नीक सेहो भेल छथि। तहिना ब्राजील में संक्रमित के संख्या 40 लाख नंगने अछि। पछिला 24 घंटा में 48,600 सँ बेसी संक्रमित थपायल संगे ब्राजील में संक्रमित के संख्या 40,01,000 सँ बेसी भेल अछि। विश्व में पछिला 24 घंटा में 2,81,700 सँ बेसी संक्रमित थपायल कुल संक्रमित के संख्या 2,61,73,000 सँ बेसी भेल अछि। 8,66,500 सँ बेसी के जान गेल अछि त 1,84,24,000 सँ बेसी नीक भेल छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दियल जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।